मैं न भैंसी चलाऊंगा, पढ़ने स्कूल जाऊंगा, पढ़ने स्कूल जाऊंगा, मैं न भैंसी चलाऊंगा, पढ़ने स्कूल जाऊंगा, मैं मम्मी को बताऊंगा, पढ़ने स्कूल जाऊं। भैंस चला एलही? हो मम्मी, हम चला के चलि एलियो। अच्छा। कहलिए पानि देखै तनि छी पिया देले कि ना? चला के पानि तानि पिया के पोखरि में हेला के देखै छी, तुरंत लता गेलै ओहिमे गे। आँय? पोखरि में हेला देने छलियै, सब लता गेलो ओतऽ। कोई बात नहीं, छोड़ दे। हमरो घर के काम काज भऽ गेलै। हाँ। हमे कोने चल न, धान के कमठौनी कर लै छियै। गे मम्मी, हम नहि जेबो गे। ए आ एगो बात कहियो मम्मी। कथी? कहलियो आइ छै हम नहि जेबो भैंसी चलबै लए। से किया? हाँ, गाँव के सब छौला चप्पल है स्कूल में जाके पढ़ लिख के बड़का आदमी बनते हैं, हम भैंसिए चलेबै, हमहूँ नहि पलबौ। बेटा, उ सब पाइ वाला छै ताहि दुआरे पढ़ै लिखै है, लेकिन तू तऽ अपन घरके स्थिति जानै छी। आँय, कते खराब हो न तोहर बाबूके काम काज लगे हो, कतऽसँ कथी करिए। जाइ छी खेतके कमठौनी करि देलहुँ, धान दै छी, कते अथी भऽ गेलै, घास उस भऽ गेल है, ओकरा नहि कमठौनी करबै तऽ ओहो नहि होतै। चल। जो हम सब दिन इएह बात कहता हमरा, हम कहिया पलबै? आँय, कहिया पलबै? सब दिन बचिए चलबैत लै जेबै बती नहि तऽ। आ कहलियौ की मम्मी? की? से धान कमाय लए हम नहि जेबो, ओते बड़का खेती हेतो अपना हाल के बुते, दुइए गोला के बुते कमायल। कोई बात नहीं बेटा, नहीं होते एक दिन में, कनी कनी कऽ कऽ सब दिन कमेबै ना तऽ भऽ जेतै। ए ऐछे ऐछे बढ़िया की कहल मम्मी? कथी? कोनो जोन के लगा दी, जोन अपने कमा देतो छपता। हाँ, हमला मेहनतो नहीं कोले पलते आ तू ने मेहनत करबी होते। आँय? अगर अपन घर के स्थिति ठीक रहते, पाई कौड़ी रहते तऽ ओते मेहनत तोरा करबैतियौ? आ तोरा तऽ पढ़े लए भेजतियौ नहि? आँय, कनी कह तऽ, घर में पैसा कौड़ी नहीं तैं दुआरे ना तऽ काज करऽ पड़े है अपने से धान के कमठौनी, तू अपने भैंस चरबऽ जाइ छै। अगर रहते पैसा तऽ तोरा पढ़ैतियौ नहि? घर के स्थिति खराब है ताहि दुआरे। चल बेटा, चल तऽ। मानबो अते लैया मत कि ना तऽ सब दिन हमरा काजे कर लेते, पढ़ै लए स्कूल नहीं जाय देते हमरा। पढ़ै लए काल्हि छै, पढ़ै लए काल्हि छै स्कूल हम जेबौ मैं गे, हम नहीं धानी कमेबो मैं गे, हम नहीं धानी कमेबो, पढ़ै लए काल्हि छै, हो हो हो, पढ़ै लए काल्हि छै स्कूल हम जेबो मैं गे, हम नहीं धानी कमेबो मैं गे, हम नहीं धान कमेबो, हम नहीं जेबो धान कमाय ला जो। बेटा, कोन माँ के नहीं शौक होइ छै कि हमर बाल बच्चा पढ़े लिखे आगे बढ़े, लेकिन तोरा हम कोना के पढ़ैयो? तोहर बाबूजी बाहर गेलखुन, हुनकर काम काज नहि लगलै, और फोन जे करे है ओकरा हम कहिए पैसा भेजला तऽ केना के भेजथिन? कोन मुँहे कहबै हम पैसा भेजला? और अपना सब भेली किसान आदमी, मजदूर आदमी, अगर खेती बाड़ीमे काम नहि करबै तऽ कतऽसँ खेबै? आ तू कहै छी पढ़ब पढ़ब। तू जे पढ़े ला चलि जेबही तऽ फेर महीँसके के चरेतै, बकरी के चरेतै, केना होतै काज? सब दिन हमरा खाली इएह सब कर लेबा। हम चाहे चलू पढ़ि लिख के कोनो नीक नाम रोशन करू माय बाप के। आँय, आ से नहि तू हमरा कॉलेज दै छै, हम बड़का अफसर बने ला चाहै छी, से नहि बने दै छै। बेटा, नहि ओते जिद कर, नहि जिद कर, बुझलह कि नहि? जेनाहिते अपना सबके स्थिति ठीक होतै, भगवान न करो, धीरे धीरे स्थिति अपनो सबके ठीक होतै, ई नहि कि सब दिन एहने रहबै, बुझलह? हँ, तऽ बात बुझऽ बेटा। चल, खेतके कमठौनी करि लै छियै, ओकर बाद घरो पर देखै छियै कते काम रहै हइ, ताहि दुआरे तऽ तोरा पढ़ऽ नहि जाय दै छियौ। हँ बौआ, नहि जिद करिहा, नहि कनिया बच्चा, किया? देखी गे मे, देखी गे, देखी कते बड़का बड़का धान में खोल भऽ गेलै गे। वएह तऽ, अगर नहि एकरा कमेबै तऽ बाप धानो रे कतऽ बाप होतै? देखी गे, एहन छुंदल नहि कोनो गाम यौ भैया, एहन छुंदल नहि कोनो गाम यौ भैया। छब छ पाबनि ई धलती पल मिथिला धाम यौ भैया, छब छ पाबनि ई धलती पल मिथिला धाम यौ भैया। अपन मातृभाषा मैथिली छब कियो बाजू यौ, चाहे लहू दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू यौ। अपन मातृभाषा मैथिली छब कियो बाजू यौ, चाहे लहू दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू यौ। छुगा पालैया वेद पुलान यौ भैया, छुगा पालैया वेद पुलान यौ भैया। छब छ पाबनि धलती पल मिथिला धाम यौ भैया, छब छ पाबनि धलती पल मिथिला धाम यौ भैया। बौआ। हो मम्मी। कहलियौ की? की? हम घर जाइ छियौ आ तू धान कम कमठौनी कऽ कऽ आ अबिहे। अच्छा, कथी ला चाची गोल गे? हम अकेले खेती में लेबै गे। घर जाके भनसा भानस करबै ने तऽ कथी खेबही तू? से तऽ छै ही कोचा जो ने तो सब भानस करे के तऽ अथी नहि, खाना बनेबै तब तऽ तू खेबही आ जो ना। से भी नहि तऽ हम रहबो तोरा साथे तऽ लेट भऽ जेतै। हाँ। कनी काल कमठौनी कर लीहा। अच्छा। एक काज से लेकिन करिहा, एम्हर ओम्हर को ध्यान नहीं, ठीक एना है? के एना के एना के एना के कमा ले छु आइ। हाँ। आ फेल काल्हि कुना कमा ले फेल ओने छै की? ठीक है बाबू, तो हम जाइ छियो। हाँ। ठीक है। जो चबेल जगाल बने या कथी काल्हि बनेबी आइ? आइ। ए कथी? जाइ छी, देखै छी घर पर कथी है से बना लेबो। ठीक हो। नीक जो जकाँ कमाइ है चलि अबिहा, ठीक जो, है? एनी जो। ओनी कतौ नहि जाय खेलै ला। ये तो बो जाए कन कतो जाए चला ना आज देख कह दे कन। ठीक है बाबू, लाबो। जो। अहिया हम जाइ छियो। सबटा काम कऽ लै छी आ तैयो कहि दे कन खेलाय ला चलि जाइ छै। मैं हमले पर अथी बाजता हमर मन चलाय अब पढ़ू, हम पढ़ लिख के कोनो बड़का अफसर बनू। हमर मम्मी सबटा कामे काज कर लेता, भैंसिए चलेता, आ हमरा के पढ़ै नहि देता। कोन मतारि नहि चाहै छै कि हमर बाल बच्चा पढ़ि लिख कऽ नीक इंसान बने, लेकिन एहि दुनिआँके हम पहिले मतारि छियै जे अपन बाल बच्चाके पढ़ाइ लिखाइ छोड़ा कऽ आ घरके काम काज कराबै छियै, खेतीमे काम करवाबै छियै। लेकिन की करियै, हमरो तऽ मजबूरी है खेतीमे काम करवेनाइ। अगर घरके काम काज नहि करतै तऽ जे 2 टका का आमदनी होइ है ओहो नहि होतै। चाची। की कर अहाँ? बौआ। हाँ। हाँ। कहाँ जाइ छलियै? घर जाइ छियै। कहली एगो बात कहैके छल अहाँके। की बात है बौआ, बाजू ना। अहाँ चुना लाल के स्कूल किया नहि जाय दै छियै? की कहू बौआ, हमर मजबूरी अपन बौआके स्कूल नहि पठौनाइ। अगर हम अपन बौआके स्कूल भेज देबै तऽ फिर घरके काम काज केना होतै? हम अकेले की करबै? 3-3 गो महींस है खूटा पर बान्हल, ओकरा हम केना कथी करबै? अरे चाची। बकरी है। हाँ। एगो बात पता है, ओ हरेक बार फर्स्ट आबै छल। हाँ, पढ़ाइ लिखाइमे एते ओ तेज है, सरो जी ओकरा खोजै छथिन। अहाँ किया नहि भेजै छियै ओकरा? बौआ, सर जी के कहि देबै अहाँ कि चुनलाल के तबियत खराब है, ताहि दुआरे पढ़ऽ नहि अबै है उ। चाची, एहिमे झूठ केना बाजबै हम? आँय? की करियै, की करियै हम? केना अपन बेटाके पढ़बियै? कतऽसँ पढ़बियै? हमर बौआके बाबूजी गेलखिन बाहर, हुनकरो काम काज नहि लगलै जे ओ 2 पैसा पठेतै तऽ घर चलती आ तब हम बौआके पढ़ैती। हमरो तऽ मन है ना। नहि चाची, एहन नहि बात कहियौ। अहाँ चुनालालके भेजियौ। बौआके, ओहो बौआके बहुत शौक है अहाँके कि पढ़ि लिखके कुछ बनू, समझि गेलियै? से तऽ बुझै छी बेटा, हमरो बच्चाके शौक है और माने कि हमहूँ पढ़ि लिख कऽ कुछो बनी, लेकिन की करू, हमहूँ हालातके मारल छियै। अगर घरके काम काज नहि होतै तऽ कतऽसँ अपन बाल बच्चाके पोसबै हम? हमरा सरजी कते दिना कहलकै कि ओकरा गार्जियनके जाके समझा दिए बौआ। नहि ठीक ने बौआ। चाची, एहि दुआरे हम सरजीके कहि कहि देबै देली कि बौआके तबियत खराब है, ताहि दुआरे हम स्कूल नहि भेजै छियै। ठीक, हम जाइ छी। हे भगवान, हमर बच्चा अते टैलेंट आ पढ़ैमे अते ओकरा मन है पढ़ैके। हम छियै ना भागिन माँ जे ओकरा पढ़ाइ लिखाइ छोड़ा कऽ हम घरके काम काज करबै छियै। बाप रे बा, दाल दुखाय लगल। बाप रे, कखन से कमाइ छी, अकेले कमाइ पड़ै है कान। किला बंतुआ, ठीक छी लो? ठीक छियौ, इधर आ तू। अरे भाई देखी स्कूल की केला बात? नहीं स्कूल आइ केला नहीं गेली ई बतैयो दोस्त। बैठ एते बैठ। केने छी घल के। आह, बाप रे बाप, थाकि गेलियो, धान कमाइत कमाइत थाकि गेलियो। ई सब जना लागे हो कन फलने जाय हो दल के मालिक। ओकरा छोड़, पहिले स्कूल केला नहीं गेली? स्कूल के बात कऽ ले छै। हाँ। की कहियो दोस्त, देखे छी घर के काम काज से छुट्टी मिलते तब ने स्कूल जेबै। उ सब छोड़ी स्कूल। अले हमर घर के स्थिति तऽ देखबे कल छी केहन है कन। हाँ, उ तऽ देखबे करै छी। हमर माय कहलकै बौआ घर के स्थिति खराब छौ, डगमगायल छौ। हाँ। बौआ ई छबी पढ़नाइ लिखनाइ छोड़ आ चल किछाने बन, खेतिया गिलास टिकल माले जाल के देख। हाँ, उ सब के छोड़, एगो बात की कहियो। कहियो? एगो बात ताहि के कहियो। चलते हम नहीं जा पैलियो। केहन लाल, एगो हाँ। बात कहियो। कह न, की बात छौ? पुरिया ले जो, चल ना। नहीं, हम नहीं जेबो उ सब पिए ला बक। चल, एक एक फूक मार, चल। गांजा पिए ला जाए है कन, हम जाए छी एने काम कलब बता भो गेला हन। ले गांजा चिकलेट दालू ताली ई सब पीला छे सेहत के लिए खलापी कऽ ले है कान, बुझली ही? छल जी देखै छी की समझाबैत रहे कान आँय? समझाबैत रहे ना। झुनझुन माँ के देखली पलछुओ कोना कोना मारने चलाय। तऽ उ मारलक। देखली तऽ ना ओकरा छोड़ चिकलेट ना। पिए छलै स्कूल में छे। स्कूल में पीते तऽ मारते ने। ए बता छे, ओनाहितो छल जी छिकबैत रहे कान छे। छलील के लिए बहुत खिलाफी है नशा, नहीं नशा करना है किसी को, तब ना हम नहीं कोले छी। लो नीक आदमी बने के छो तो छिकलेट दालू गांजा ई सब छोड़ दे, बुझ गेलही? हाँ। ओयल छे छलीले खिलाफ है तो छली नीक नहीं बनतो। हाँ। पढ़ाई लिखाई कॉलेज आ एतबो ज्ञान नहीं छौ कान आय? तेना एक आइ लो उ बात छोड़, तू किया नहीं स्कूल गेली ले दोस्त? आ जाए के नहीं मन करे छै दोस्त। बुझब जो बतहा छब नहीं तन। आइ लो एक तऽ हमला घर के स्थिति खराब है आ तोहल बाबू तऽ केहन चिकन पैसो कमाइ हो कान आय, आ तकर बादो तू नहीं पढ़ै छै। हेलो तोहल सबके एते कपाल जलल हो ले, हमला तऽ मन होया कन कि अखन पढ़ेतै तऽ अखन पढ़ै लए हम तैयार रोज छियै। जाइ छलियै, आइ नहि जेबै तऽ की भऽ जेतै? एक दिन नागा नहि करी स्कूल। बता छै हमने तन इएह में अनैते में तोरा के भविष्य खराब भऽ जाय कन। आले हम देखै छी, हम नहियो पहलबै न तऽ एगो होशियार किसान बनबै, किसान बुझलही? हाँ। काबिल किसान बनबै। हाँ, बढ़िया। नीक किसान बनि के देखेबै। ले नहि पढ़बै लिखबै तऽ जो बात नहि पीबा तऽ जाइ छियौ। जो भा। जाइ छियौ। बुझहक अले हमला माय बाप के स्थिति खराब है कान, ताहिके कारण हम पढ़ि नहि रहल छियै। आ जकरा सबके भाय माय बाप पढ़ाबै लए चाहै है कान, ओहो छोला सब तेने भऽ गेलै। के छियै? रुकू एक मिनट, आबै छी। सर जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। आइए, अहाँ अपना जे है बच्चा के संगे जे है किया खेलबाड़ कऽ रहलियै हैं? बैठू ना। बैठू ना। कहाँ है अहाँके बचबा? हमर बौआ तो खेती में गेल है। खेती में? हाँ। ई कोन बात कहि रहल छी अहाँ? रे उ धिया पुता अहाँके खेती में की कऽ रहले हैं? अब धिया पुता ही तो हमहूँ जाने छियै, लेकिन खेती में काज करे, अगर घर के काम काज नहीं करते, नहीं करते खेती में काज, तो फिर कतऽ से हम के ओकरा खिएबै पिएबै, कतऽ से परवरिश करबै? है दिमाग अहाँके भैंसी चरबै लग गेल हन की? अरे उ धिया पुता अहाँके कमा के खुआत? सर। रे अखनी ओकरा जे है पढ़े लिखे के समय है, धिया पुता है, ओकर भविष्य जे है के बारे में अहाँके सोचे के है कि सोचे के है? हमरो पता है कि हमर बच्चा के भविष्य बर्बाद भऽ रहल है। ई घर के काम काज में ओकरा उलझा देने छी, हम नहीं पढ़ावे लिखावे छियै, लेकिन हम की करिए, हमहूँ मजबूर छियै। अगर नहीं घर के काम काज में मदद करते हमर, तो हम केना कऽ की करबै आँय? रे तऽ कुछो छै, अहाँके गरीबी छै या चाहे कोनो चीजके दिक्कत भऽ रहल हन, तऽ उ बच्चा अहाँके की करत? कमा कऽ आनि देत? देहारी कतौ से कमा कऽ आनि देत जे अहाँ अपना घरके भरपाई करबै? नहि। तऽ उ तऽ बच्चा है, पढ़े लिखे वाला समय है। आँय, जे काम काज जे उ करै छै तऽ अहाँ ने करियौ, अहाँ छी ओकर गार्जियन। करै छी हमही, लेकिन कनि मनि हमर बच्चा मदद कर दे, वएह कनि भैंसिए चरा दे है, बकरिए चरा दे है, भैंसी के देखियौ, पानि देखियौ। देखा दे है। ओकर भविष्य के अंधकार के तरफ नहीं अहाँ जे झोंकियौ, बुझली कि नहीं? उ लड़का पढ़े लिखे में बहुत जे है एकदम टैलेंट छै, हम ओकरा देखलिए हन। लेकिन जे हाजिरी हम चेक केलहुँ हन तऽ महीना 2-3 महीना से ओकरा हाजिरी जे पूरा बने नहीं पबै छै। जेतै तब ने हाजिरी बनतै। आँय, आ यहाँ ओकरा घरमे राखि कऽ जे घरके काम काजमे उलझा लै छै, ई कोन बात भेलै? ई तऽ बच्चाके भविष्य केनाइ वाला बात भऽ गेलै, बच्चाके भविष्यके बर्बाद कराय वाला बात भऽ गेलै। कहली तऽ सर, हमहूँ बुझै छियै कि हमर बच्चाके जिंदगी बर्बाद भऽ रहल है, ओकर पढ़ाई लिखाई सब बंद है, लेकिन मम्मी ले घास आनि देलियौ हन। देखियौ, देख ला। ला। ई बच्चा के काम है घास लेना खेत में से। प्रणाम चल। अरे चूनालाल, तू हाँ तो सर। इतना पढ़ने में तेज है और तुम घर का काम काज में उलझा हुआ रहता है हमेशा, ये भविष्य तुम्हारा बर्बाद हो जाएगा। मम्मी को काहे नहीं कहता है कि हम पढ़ने के लिए जाएंगे? चल, हम तो सब दिन कहै छियै जे हमरा स्कूल जाय दे, जाय दे, लेकिन जाइए नहीं दे। हमर मम्मी कहै कन कि बौआ स्कूल नहीं जो, तू घर लेके काम काज कर। आप ही मही सबसे चला। बड़ा दोषी हैं, हैं? बच्चा को घेर के रखते हैं अंगना घर में, आ घर का काम काज करवाते हैं। कैसे कितना बड़ा जो है जुल्म कर रहे हैं आप। तो हमहूँ की करिए, केना के भेजिए पढ़े ला? आँय, सरकारी स्कूल में मान लिए फीस नहीं लगे है ओतऽ, लेकिन कॉपी किताब तऽ कीनऽ पड़े है ना, पेंसिल तऽ कीनऽ पड़े है, आँय, रबड़ दे पड़े है, कटर दे पड़े है, इहो सब में तऽ खर्चा है। उ सब हम कतऽ से दिए जोड़ कऽ? की अहाँ करिए हम? गार्जियन नहीं छियै, अहाँ सन सन बहुते एहन गार्जियन छै जे दुख तकलीफ काटि कऽ बाल बच्चा के पढ़ा कऽ जे कोनो होशियार आदमी बनबै छै। चल बैठ आ जे बच्चा पढ़े में एते टैलेंट रहतै तकर माय जे है ओकरा पढ़ाई से जे अथी करतै, वंचित करतै। चल बैठू ना, थाल किया छी, बैठू ना। अरे बैठबे करबे बौआ, कहीं समझनाइ जरूरी है, बुझली कि नहीं बुझली? काल्हि से चलबी ना पढ़े ला? हमरा तऽ जायके बड मन करै कन, लेकिन मायके कहि दियौ ना। तऽ वएह तऽ कहि रहल छियै। देखू, बकरी चराबे के हुए, माल चराबे के होय, आ चाहे खेत में काम करे के होय, सबटा काम अपने करू, बुझली? आ दूटा पैसा के उपार्जन करबाक होय तऽ अपने से करू। आ बाल बच्चा के जे पढ़ाई लिखाई में खर्चा होइ छै सबटा जे है अपना माथा पर लिअ वजन। समझा बच्चा के दियौ जे- हमरा मम्मी के। जानै छियै सरकार जे है बाल मजदूर पर जे है कते अथी कऽ रहलै हन। आँय, ई कतौ अहाँके धऽ लेत कि बच्चा के जे काम करवा रहलै गार्जियन भऽ कऽ, तुरते अहाँ पर केस भऽ जायत। लेकिन हमरो तो कोई शौक नहीं है ना कि अपन बच्चा से हम खेत में काम करवाओ, ओकरा कहियो भैंसी चरावे ला। ये हम बुझै छी अहाँके पास मजबूरी है, लेकिन मजबूरी के ई मतलब नहीं भेलै कि एगो भविष्य के अहाँ जे बर्बाद कऽ दियौ। कोई बात काल्हि नहीं सर। अहाँके जे भविष्य भेली, काल्हि जे ई चमकत अहाँके, तऽ अहाँके तकदीर जे तुरंत पलटि सकैए। आँय, सही एकरा कहै- पढ़ाइए लिखाइ चौपट कऽ देबै सही कमसँ कम कहै तऽ छथिन, बिल्कुल दुनिया सही। धार भऽ जेतै। हाँ, सही कहै छथिन। अब हम अकेले घर के काम काज करबै, कतबो कुछो भऽ जाय हम अकेले भैंस के देखबै, खेती देखबै, घर के देखबै, अकेले हम काम करबै। जेनाहिते होतै, एक रुपया 2 रुपया जोड़ जोड़ के होतै, हम अपन बच्चा के पढ़ेबै, पढ़े ला भेजबै हम। आब चिंता नहीं करथिन सर, हम पढ़े ला जरूर भेजबै। हाँ, आब समझदारी वाला गप भेल। सही कहलखिन। बुझलहुँ कि नहि? हाँ। बच्चा के हम जिंदगी बर्बाद करे छलियै घर काज के, घर के काम काज करा कऽ। तू चिंता नहीं कर बेटा, तू कहै छल हम पढ़ जेबै। हाँ। तू काल्हि से सब दिन पढ़ जिये, हम तोरा कहियो नहीं मना करबो। ठीक। ठीक है। रे आइ दुख होतै तऽ काल्हि सुखो होतै, लेकिन एकरा पढ़ेबै लिखेबै तब ना। अरे ई जे है परीक्षा में सबसे नंबर 1 पर जे एकर नंबर अबै छलै, सबसे नंबर 1 से पर। तऽ हमरा पता छै सर, हम इनका बाबू के हम पढ़े ला भेजबै, चिंता नहीं करथिन। सब मास्टर नहीं अबै गार्जियन के कहे ला, बुझलियै? कहते यार अब मास्टर तो एबो नहीं करा, तो कहते कि छोड़ा नहीं है तो क्या बात है, क्या बात। लेकिन हम एहि दुआरे कहे ला एलहुँ हन कि बच्चा पढ़े लिखे में पूरा टैलेंट है, एकर भविष्य के बर्बाद नहीं करियो। नहीं करबै हम बर्बाद। अब रोज पढ़े ला हम एकरा भेजबै, चाहे एक रोटी कम में हम खेबै, लेकिन एकरा पढ़े ला भेजबै। हाँ सर जी, हम काल्हि से आयब की? एकदम एकदम। हाँ हाँ। बाबू, अहाँ काल्हि से पढ़ऽ भिनसरे जायब। से उठि कऽ नहा सोना कऽ तैयार भऽ कऽ, बुझल? हाँ। स्कूल आई है। ठीक है सर। हाँ, देखलिए सब्सक्राइबर बाबू, जे चुनल लाल के गार्जियन जे है गलती केलकै हन, से गलती अपने सब नहीं करब। छोट बच्चा के अपना घर के काम काज में कखनो उलझा कऽ नहीं राखी, बुझलहुँ कि नहीं? ओकर पढ़े के उम्र है तऽ पढ़े लिखे के दिमाग हमेशा ओकरा पर जे है छोड़ि दियौ, आ जे किताब कॉपी नीक बेजाय जे जरूरत पड़त है ओकरा दियौ। आ ओकरा जे है तैयार कऽ कऽ स्कूल भेजू, ताकि ओकर भविष्य हमेशा उज्जवल रहै आ बच्चा शिक्षित हुए।